शाम चके या बिया हे या बिया हे जोतला खेत में बैठिया हे बैठिया। कथी गाबै छी माय गे? की भेलो गे? रे बाउ, सामा चकेवा छियै ई। सामा चकेवा सब कोई कनिया और के कथी कहै छै, दैया और के सब कोई खेलतै ने, तऽ वएह गीत गाबै छै सामा चकेवा। तऽ चारि पाँच गोरा बैठ के गाबैत रहै छी, असगरे बता जोका गाबैत रहै तऽ की छी? करबै, ओ सब नहि गेल छै तऽ हम असगरे गाबैत रहै छियै। तऽ छलै तऽ कनियो तऽ घरे मे रहै, के नहि आबि कऽ माय के संग दैत रहै छी? स्वरे ने पार लगत, की करिया? ओकरा तऽ सर्दी से बहिर भए गेल छै, स्वाय स्वाय मारै छै ऊपरे माथा। सर्दी लागि गेल। ओकरा 20 चॉकलेट गोटी एकटा आनि देती। 20। दियौ ने, माय के संग संग दए दियौ, माय गाबी के चिकन का चिकन की का गाबी। की की हेतै रे? अरे की हेतै? सब प्राणी देखै छौ तऽ हमरा कोइ ने खो कहली कोनो बात। उ तऽ बूढ़ पुरान के नहि छियै कान। ये हमरा बूढ़ होइ छै की? की छियै? समझ छै। कथी छै? सामा चकेवा बनाबै छै सब, जतेक महिला छै ने ततेक सामा चकेवा बना के खेलै छै, गीत गाबै छै, मंदिर बनाबै छै, ओहिमे दै छै, पोखरिमे जाके बुझि गेलियै। हँ, हँ, बुझि जाके गेलियै। भसबै हँ, छै। काम नहि कोनो फुरै छै ने तऽ इएह करै छियै, इएह करै छियै। हमरा पेटसँ भूख भूखसँ पेटमे बजर खसैया। जो ओ सब छोड़ दे, गीत शुरू कर। माय गे। हँ? बड़को भौजी रहै छियै तऽ कते नीक लगतियै अखनी के। तऽ बहुत नीक लागतियै आ की। भैयो कतऽ रहै छौ? नहि रहै छौ बड़का भैया, ताहे ने भेटैत रहै छौ कि हर वक्त रहै छौ। जहिया से भौजी गेलो ने नैहरा, ओ दीवाने मस्ताने रहै छै। ओहो ओकरा छोड़ा तऽ के मन मोबाइल हे दै छौ हरदम, भौजाइ से फोन करिते रहै छौ, मोबाइल हरदम चलि कान मे जैतियै ने गे, रहै समो छौ। चकेबा मे लए लैतियै तऽ हेतियै ने, सब गोरा अंगना मे खेलतियै धुपितियै। बड़का भेली, फोन केने रहियै तऽ समझी साहब कहलकै कि जब सामा चकेबा खेल के जात हमर बेटी। खेलिए लेतै तब की करतै? हँ, से भैया बात। गो, बड़का भैया, कोना छी गो बड़का भैया? आरो की कहै छी? देखै छी ने, मोबाइल हाथ मे कतऽ रहै हर छै। वक्त फोने करैत रहै छी। भौजी के कहतियै आबै लए तऽ नहि हेतियै। वही लए तऽ हमहूँ फोन करै छियै। अरे बाबू, कहियो कि समधी फोन केने रहे कल के सामा चकेबा खला के, तऽ तब कहीं नहीं आबै लए बोलू। हाँ, तऽ तब की करै हेतै? वएह जहिना अखने हम जहिना फोन मरियो यहनो कहाँ भेलै? अरे तोरे कनिया के लाबै लए गेलियै तऽ कहै कि नहि, लाख रुपया कहलियै। परो बुढ़िया पाबनि में छै। देखी तऽ छै ने हमर हमरो के घरवाली छै ने घर में गो। हाँ, तोरा आरके तऽ कोना ने केना करैत रहै छै भैया, बुझली ने? ले मैं कही के ले ले कर घर, हम जाइ चकना, हमरा जल्दी से बस। अगाडि अगाडि का। हाँ हाँ, ले कर। शाम चके शाम शाम चक चके याबिया हे याबिया हे जोतला खेत में बैठिया हे बैठिया हे की हे शाम हे श्याम चकी। कोन मूर्ति और छौ गा? फर फर। कोन मूर्ति से और छियै और? ए, सामा सब क्या बात छियै, भाय बहिन। ऐसे कथी होइ छै? दुओ भाय बहिन छियै। अरे हल्ला तऽ करै की होइ छी? छै तऽ सुनि ले। हँ। ई बहिन सब हमर मिथिला अंचल में पूरा में हमर बहिन सब जे छै, बहिन बेट जे होइ छै तऽ भाय के लेल दुआ मांगे छै कि हमर भाय लाख बरस जिए। अरे ये सब बढ़ के पाबनि नहि होइ छै, ई बात तू बुझि न ले। भाय बहन के पाबनि, अरे हँ। तोरी बहन। हम तब कहै हँ, छियै, वएह छियै, दुओ भाय बहिन छियै। सुनलियौ ने अपना दुओ रास्ता भाय बहिन के प्यार बड़ी नीक होइ छै। हमहूँ गाबै गाबै माय गे, गाबै। हँ। गे, एकटा नटुआ कहाँ बना देली गे? छोट रहिए तऽ बना दै छलियै, नाना नाना नचबै छलियै गे। गाब, हमहूँ गाबै गाब। नटुआ नहि छै से? ये नटुआ छै ने, श्याम छै। हैया ना ना चाही तऽ नटुआ केना श्यामा नाचै छै। छै? राख, देखनी नहि नचेबै हम, काल्हि नचेबै। आइ पाबनि भए जेतै ने तऽ काल्हि से नचेबै। हँ। ले गाबी। हमहूँ हे नचेबो शाम संग। चकी। शाम ई ई चके की छौ? ई की छौ माय गे ई? ई चुगला ई छियै। ई जाता छियै। अरे हँ, एहिमे चाउर दए दै छै, पीसैत रहै छै, तऽ उएह शाम चकेबा के जाता छियै। माय, लाइटर कतौ? ए, राख दे, राख दे। हाँ, ले ले ले, गीत गा। ई कहै छौ दादी, नरिये छियौ गे। हम लाइटर लेगा। ऊ छियै नरिया नहि छियै, ई झाझी कुकुर छियै। तोड़ि दिए रे छोड़ा, अरे तोड़ि दिए। राख दे। नंगरी नहि छौ, नंगरी ने कहाँ छौ नंगरी? नंगरी ने रे, नरहा छियै ई। ई शाम काटि चकेबा देने छै। के इएह राखै छै शाम चकेबा ने तऽ भैरव छियै, तऽ वएह ओकर कतौ जाइ छै ने तऽ ई भो भो करै छै ने, हँ। तऽ ऊ बुझै छै ई भैरव छियै। हँ। आ, ई और अथी करे रखने छी। हँ। ई छुरछुरी छौ, छुरछुरिया। ले तोरो के उड़ा दिए ले। आ, लाइट लगाबै छै, लाइट लगाबै छै। भैया, हाँ, अखनी भौजी रहतियो तऽ कहतो, ओहो कुछो कुछो बनैतियो ने। बनैतियो ने। कहैत अरे रहितियो। सब बाबू आदमी के कहि। भौजी से ओकरे कही हरो तोहर के बड़ा बजै छी जो हो गीत गाबै छलियै सोहो तोरो के लेकिन तब एहिमे- करे मैं- लगै गाब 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 आ बड़का भौजी कहाँ है बड़का भौजी कहाँ नहीं देखो आब आब गेल रहो बाबू लाबै लए नहि एलो की हम भेलो की बड़का कहब? भौजी के छोटका भौजी नहीं या पंडित साहब के मतलब समा खेला के जते कन ए अगर नहीं खाल दे त कते नीक बनल छै मैं के अथी वाला गीत गाबै तऽ सामा खेल गेल गे बहिना गाबै छै ने गे हाँ से वाला ऐसे। सामा खेले गेलिए हो भैया जाके वाला ये गेले चोर ओहो चोराबा के पकड़ल भैया बहनैया तोरे हमार उनटा बाना बानिया साराबा बहनैया हेब ओ तोहार अरे बन के खरी हो भैया वृंदावन बिटवास वही वृंदावन के मिझाबै हो। छोटे बारे समा भैया सोते मिझाबै बे बिरादा जे बोना में जे आग आएगा हो हमर माय के सब होइत रहै छै गावल एकटा के एकटा के सब गाबैत रहै छै ये यहाँ कहाँ गाबै आप छियै भाषे भी के और गाब भी मैं मर जेतै और तऽ गाब, खुद के के। सिखा दे और गाब और गाब ई आइए। वृंदावन के जलाइले पड़ते चुगला के मोस झरकाइले पड़ते ये कनिया हाँ आ मैं मर जात तऽ के सिखा देत माय के संगे संगे केना गाबै छियै गाबै छै my गाउ गौती बूढ़ छै माय हमर अलगे नहि रहै छै यहाँ जवान छियै देह तोरे ना रहै छियै सासी हाथ के पोखर को नाभिया। यो है आहे मेरा दियो है ओही में जे चंपा फूल लगाए दियो छोटे भैया चकवा खेल करो है बीड़ी के तलब लगतौ तऽ कहि दिअ। ओए में जा मेरा ए दियो चंपा जे पोला पासे चकवा खेल करो है और लगाइ छै हे श्याम चकी श्याम चक ले चल या बाहर में खेलबै ई चुगला के मोस जलाबे my ई चुगला के गीत ए चलू ना लिअ ना दौड़ी में चलू ना ओतऽ चल बाहर में खेलै चल जेबै। बाहर में कथी कही हो हम सिखा दै छियह भैया कोठी चौरे चौर चुगला कोठी छौरे छौर हेतौ ने कहल हाँ ओकरा जो हो ने तू कहबी सेहो कहतौ हँ हेतौ कुछो नहि या आ नहि हेतौ तऽ हम छियै ने हम सिखा देबै की हाँ ए, काल्हि समझ मरि के जेबै लए तऽ कऽ चलू सिखने रहतै तब ने।